बौआ ई हटन नहि नीमन लगैया लड़का वाला आबै छै बड़ी शर्ट नीक लगैया लाउ ब्लाउज गमछा लान छै आ पीपी हाँ। बेटी वाला जे एते यदि पूछते ने एकरा से कुछो तऽ अहाँ सम्हारि लेबै हाँ। हेतै ने आ रूपचंद अहाँ तऽ छेबे केलियै फेकै लए ए हमरा फेकैत रह फेकैत रह हमरा लग टेंशन नहीं लो हम तो बीघा के बीघा फेंक देबे केला टेंशन नहीं छी लेन देन वाला बात हेतै ओ हम अकेले सम्हारि लेबै टेंशन नहीं है। बौआ अबरी के बाद जे कुछो गलती के लिए ना तऽ हम छोड़ब नहीं अहाँके आ कहि एकरा कहि दियो जमान नहीं खोलेला हाँ बोर लगै छै अबरी कुछो गलती नहीं करब बुझलियै मुँहे का नहीं खोलब हे बुझलियै देखियो चल कुटुम सब आवे वाला भगन हाँ चल चल त हम यन नीक से देख चल न देखिए हाँ थेना करू ना ए जाओ ओए हे भगवान चुप मारबै मुँहे फुला देबै अखनी चलू तऽ हम बोलायब तब आयब जाउ जाउ ना चलू ने कते दूर है भौजी अहाँ नहि जेती तऽ नहि होइतै कथी कहतै ए कथी कहते एकरा जे सिहनता लागल से पूरा होती कहते ना एगो मर्दावा मोगिया है, है? कहबे करतौ की अहाँ सब नहीं नीक से पूछबै हम बुझै छी से ना बात नहीं है लोग केना बुझते कि शिव मोगिया भ गेलै तऽ उ तऽ कहबे करतौ तऽ स्वाभाविक है हाँ, पोस्टर में छपा देबै शिव मोगियाबा छै कहि के ई, हम तऽ कथी कहै छी अहाँ किन्तु अहाँ चलि जाउ कैला नहीं जब हम अपन ननद के लागे अपने हौ हम चलो देखब चलो लड़का। चलो बड़ हाँ दिदिया चले बुझाइ चले छल। चले पैरो दुखा गेला जेबो कर हाँ दुखा गेलै दुखा गेलै कुटुमो सब साँझ पड़ल जाए कते देर लगा देलकै चलू ना चलू ना ए घर है नमस्ते ए, नमस्ते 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 केना आयल एली सब कोई नीक से एली ने हाँ हाँ बड़ बढ़िया बैठल जाओ बैठल जाओ होतै बैठल जाओ बैठै छी ए भौजी अहाँके तऽ अपने घर है बैठू ए पीपी आबै छियै ला चाय ताय ला पानी तानी होतै चाय अहाँ के छियै ए हम ए हम भेली पड़ोसिया मेहमान सब पड़ोसिया हाँ, हाँ। नमस्ते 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 चाय तऽ स्पेशले है चाय बनबै अपने भैंसी के दूध के है ए हमहू पीलो अहाँ भैया तो ई हमरा बुझाइए कि हमरे जकाँ मुगिया अहू घरके मर दे लेकिन महिले चाय लऽ कऽ अबै हो हमरा बुझाय आब रीते भऽ गेलै मुर्गिए के जी तऽ हमरा कहै छियै कहाँ दुना तब बिस्कुट तिस्कुट कुछ नहीं नहीं लड़का हाँ, बैसू बैसू बोला रीति है कहाँ बौआ आओ ने एकरा बैसू ने मतलब बैसू ने भैया अरे बौआ बैसू बैठा इएह भेलै लड़का जी ये भेलै लड़का बौआ यौ नमस्ते कहू ना नमस्ते तब अहाँ सबके जे जे पूछा गया से सब पूछ सकै छी हाँ ए, हाँ। लड़का अहाँ से गाड़िए में छै बैसल होते होते लड़का तो बड़ सुंदर यऽ मन पसंद भेल कुर्सी पर पलथी मारि कऽ बैठल संस्कारी लड़का भी है हे ये ना सुनू ना हमरा बड़ पसंद भेल तऽ पुछियौ ने अहीं छियै गार्जियन कथी नाम छी अहाँके लडुआ प्रसाद ए लडुआ प्रसाद हाँ। ए, आ बाबूजी के नाम की भेल पिंगला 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 आ की कहै छै कते पढ़ल छियै आठ में आठ बाजी फेल गामे के स्कूल में पढ़ने गामे के स्कूल में ए, ए, हाँ। ठीक है अपने बुआ तो 5 क्लास पढ़ल है तऽ अपने 8 क्लास तक जे पास छियै तऽ अपने के तऽ हिसाब बारी तऽ चलैत होतै एकदम पूछू ना बड़ टैलेंट है मैथ में बड़ टैलेंट है एकदम टैलेंट पूछू तऽ 1 दर्जन सामान के कोनो भी सामान रहै तेकर दाम 24 रुपया भेलै तऽ आधा दर्जन के कते दाम भेलै कथी बजे सुनलियै आँय नहीं सुनली ए ए भौजी बताओ बुक केला भऽ गेलै लड़का बुक तो नहीं है तैने बुझाए तखनी से तो बाके बजै नहीं निकले है बाके नहीं तखनी से निकले यौ बाउ कि नहि है अहाँ एते छोटका बात पूछलियै तऽ एते 8 क्लास विद्यार्थी पढ़ल है कनि बड़का शब्द पूछू ने जे ई कहि देब हाँ। फटाही छोटका मोटका के मायने नहीं रखे से एकरा बात गाड़ी है। में दर्जन आधा ये सब मायने नहीं रखे है ए, तो सुनो तब 1 किलो के दाम तेल के दाम 300 रुपया है 300 रुपया तो 100 ग्राम के दाम कते भेलै बैठ के कोनी का पूछ दो के तब अपना पहले करे कथी कही ए भैया ए बोक तो बोक है लड़का हमरा अहाँ से ठकै छी ए नहीं यौ हट। यो ई, अब बोली निकले है नहीं है सीधे अहाँ मुँह आ करे है आवाज निकलबे नहीं करे केहन है बात कर छी मेहमान नहीं, आठ क्लास तक पढ़ल है। हमरा पे लियो हमरे बेइज्जती करै छियै हाँ तो ठीके कर छी बेइज्जती ना जब ओकर मुंह से बाबे निकले आवाज निकलबे आ नहीं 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 नहीं, एकटा चीज कहू त हमरा ई जवाब नहीं दिए के कारण है। कारण की छै, एहि जैसे पोखरी कहीं के दूर है, बुझलियै? ओहि जैसे पोखरी ले से देखबै पूरा जमीन ओते दूर के जते देखायत अपना आँखि से पूरा जमीन एकरे छै, बुझलियै? तो ओहि टेंशन में कखन तो कालू खो जाए, बोक भऽ जाए, बोक भऽ जाए। ओहि टेंशन में हाँ। बोक भऽ जाए। ए ए तू कहिया धरफड़ा गेलै क्या क्लास पढ़ल छी बौआ अहाँ? मोच के बुझाइ पर नहीं चल, हमरा चलिए सिखबा। ए, भौजी पसंद है नहीं करा लियो। केहन तोतला छी? नहीं तो हे, हम कहले चलो चलो आइए, एकटा बात कहू। रुकू ना। बुझलिए 100 ओकरा ग्राम कहल के के 30 मतलब रुपया। 30 रुपया भेलै। हाँ। तऽ कहू तऽ जवाब देलकै ना। हाँ जवाब देलकै। नहीं, एकटा बात कहू, जल जवाब देलकै ठीक है, लेकिन तखनी से ओते क्लियर रूप से कहै छलै हमर बाप के नाम पिंगला छी, हमर नाम लडुआ छी। आय, तऽ के कहै छलै? आय? पपी? ए, तऽ भाई के पाछा सब बदलि गेलै। डायरेक्टर तऽ यह है, आँय? यह है डायरेक्टर। क्रॉन्ट्री क्रॉन्ट्री करले। तऽ कथी करै छह? ओकरा पकड़ि कऽ तू विदाई देबह कि अपना घसकब आइले से? नहीं देखा दियो क्रॉन्ट्री के। ए, गोर लगै छी कर लू ना। ए, ये धन संपत्ति के कोनो कमी नहीं है। बहन के एहने घर में शादी कर। यौ, ओकरा लड़का 3 जरे। बीघा खेत है यौ। खेते से बियाह होतै से। हे, चुप। ए, पागलो बुझाए कनी मनी। हमरा बुझाए। घसकल है। ओ भागा ना, भागू ना। बियाह करब अहाँ ओकरा जरे। अहें कर लिअ। वही दुआरे एलियै। करियै। हाँ। हाँ, हमर ननैद के ना बियाह भऽ गेल है, दुगो धिया पुता है, जाइ छी। चलू ना। ए, रुकू ना यौ, मैं कुटुम रुकू ना, तैला धरफड़ाल छी। बजस भेलै, बजस भेलै, भेलै एकरा बजस। हमरा नहीं आबै छलै, नहीं आबै, नहीं आबै छलै। नहीं आबै हमरा। ओकरा जे मारै छ तोरा कथी सिखेने छलियै? ई ई बड होशियार छै, अपने के अपने के बकनार छी। चलू छोड़ि दियौ। अरे कुमार ठले रहबे बदर के पे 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 करत रह। मार बने तऽ दिमाग सही भए जेतौ तोता। ठीक है। बौका लोक यार। तब कहे बोक बता कुकुर कटा।